अरे अरे रुक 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 कत भागै छै, कत भागै छै, रुक। एकरो एकरा अथी खाय ला दितै से एकरा दिमाग में रहै छै, कत रहै छै, कत रहै छै, ओहिना चै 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 सब हाँस करै छै। हैं ये गुलटनमा के बाबू। ए कैला का बाल खाइ छी। ये कथी करै छियै ये? या हाँस के दै छियै खाय लागी। ई हाथ के देखियौ। सुनू ना, कहलियै तरकारी लऽ के आउ ना। भानस रुकल है ये। काल्हि देरी केने बैगन के चटनी, अखन तक ले नहीं के खटाइल है। आब गर्मी से आब जरा चढ़ि गेलै ना तऽ नहीं खटाइ। बैगन के चटनी हेबे करियै, दालि के लेबै आ कथी के आलू कोबी जे ले एबी बाजार से तऽ तरकारियो के लेबै, जाउ ने। आ काल्हि के लाल रही सब नहीं गेलै। काल्हि जे लायल रही ना ओ चरित्रा काका नहीं है, चरित्रा काका, हाँ ओकरा घरे कोई बर्त हो आयल रहे तऽ आयल रहे मांगे तऽ दऽ देली, दूगो छत्ता कोबी रहे, आलू रहे। आब गरीब आदमी आब ओकरो से हेल्प नहीं करबी हम अहाँ तऽ केना होतै? अच्छा ठीक है, हम जाइ छी। ये कहलियै आलू ले लेब। का किलो? 1 किलो। 1 किलो आलू। हाँ फेर काल्हि लेबै, ताजे ताजे आलू लाबऽ पड़े है। हाँ आ सुनू ना, आ कोबी ले लेब। कोबी कते? कोबी ज्यादा नहीं ले, 5 किलो ले लेब। दिमाग खराब हो गेल है, 5 किलो कोबी कते होते? खराब नहीं होते? हाँ हाँ खराब है, सुखरी सुखा लेबे, खराब किया भऽ जतियै? आ ढौआ ढौआ दै छियै? हाँ दू जे ढाँसिन जे बेचने रहियै एकर धिया पुता के माय बाप, हाँ तऽ उ ढाँसिन के ढोका है। कहाँ से किनबै ना? एकर माय बाप बेचनी ले लिया हाथ 1200 में बेचलिए ना। तऽ 1200 में जे बेचलियै हाँ। तऽ कहली जे आरो 6 गो हाँस लेबै छोटका। एकर धिया एकर हाँ, माय हाँ, के बेच के छोटका। फेर एकर धिया पुता ओकर भाई भाई बहिन। तीन। अच्छा तो 1 किलो आलू लऽ लेबै, 1 किलो कोबी लऽ लेबै। 5 किलो कोबी। सुनू ना, हाँ। 5 किलो आलू जा एक सॉरी सॉरी 1 किलो आलू, 5 किलो कोबी, 2 किलो प्याज, 10 किलो होता बैगन ले लेबी। हाँ, बैगन के चटनी हाँ। बड़ा मन पड़े। हाँ। आ 1 पसेरी नून, 2 पसेरी जीरा, 3 पसेरी मरीच। आ दू पसेरी नहीं लेबै है। सुनू हम कुछो नहीं जानी छी, हमरा ना कुछो लेके आउ ना आउ, लेकिन ये चीज लेके आउ। कहिनो कथी? कहिनो कथी? कथी? 1 कैरेट अंडा लेके आउ। अब गर्मी कोना ना जाड़ा आलै, जाड़ा हाँ, आलै। जाड़ा आलै, जाड़ा। अरे अंडा खाला हम रोकै छी। हाँ तऽ निमन एक बात है कैरेट, ना? 1 कैरेट। हमरा विचार से 5-7 दिन अंडे जाय दियौ। नहीं नहीं, हरियर साग सब्जी सेहो खाइ के, हरियर साग सब्जी जे खाइ ना तब मुंह पर हरियर हरियर रहे लाली। अच्छा मालिक हे, हम अबै छी तुरंते तुरंते। भऽ गेलै आब। की भऽ गेलै? तरकारी लाबऽ जाइ छी बाबा। अच्छा, अच्छा। तरकारी। हमरा लागलै कि ओकरा धिया पुता टोला पड़ोसा में केकरो भेलियै ना तऽ उहे संदेश ले कहऽ लागि। हे ये सुन ना गुलटनवा के बाबू। कते बजले है, कते बजले है? 1 बजे गुलटनवा के बाबू। हाँ। बुझि गेलियै। तऽ अहाँ जे टोपी जे लगबै छियै अक्षय कुमार के नाना लगैत रहै छी। तऽ नाना बूढ़ भेलै कि जुआन भेलै? ए बूढ़ भऽ गेल ना, अक्षय कुमार जी खा लगै। हाँ तऽ से तऽ अगाड़िए हमरा ऊपरे लऽ जाइ छी आ तब ऊपरी से गिरा दै छी। ना तऽ हम कहलियै ओकरा से बड़का पद वाला के नाम लेबै ने तऽ खुश भऽ जेबै। तऽ आ भेलै। आ नहीं लगबै छी ना तऽ सब कोई रही मोगी सब कोई तोर घर वाला बुढ़वा हो। ए लोग के कह के की लगतै? घर वाला बुढ़वा नहीं होइ छै, जुआन होइ छै घर वाला। आ से तब ना माय गिरी कहने गुलटनवा के बाबू, हमरा ना हमरा देखै छी हम नैरा में रही तऽ हम भनसो न करी। आ हम कहने रही अपना माँ के गे माँ हमरा बियाह कर दिहे ना तऽ बेगर दांत वाला से बियाह कर दिहे। सुन ना, दांत वाला किया नहीं कहने रही पता है? केला? दांत वाला नहीं रहती ना तो हमरा भानस नहीं बनावे पड़ते। सब दिन पानी पी लेते, दूधे पी लेते। हाँ हाँ सही बात। आ तो कथी खैता? ओ हाँ हाँ, जा। हाँ, माथा हवे। हम तो सोचबे ना के लिए गुलटनवा के बाबू। खर्चा। अच्छा हम जाइ छी कनी बाजार। हाँ जाओ। आ फेर उ नहीं होइया जाब तऽ कहबै ए फलां के बाबू। नहीं नहीं नहीं, जाओ जाओ। गुलटनवा के बाबू बड़ा समझदार है। हमर माय बाबू सोच समझ के ब्याह केलखिन हमरा। जा के मागे दालि भात आलू के चोखा, बैगन के चोखा आ हाँ आलू गोभी के भुजिया। जाड़ा महीना है ना, आ 2-4 गो अंडो तोड़ लेबे। लेकिन टोला पड़ोसा के लोग सब देखैत रहे हमर खाना पीना देखे जोरे, ताहि दुआरे हम आजकल दुबलायल जाइ छी, लटल जाइ छी। लेकिन कोनो बात नहीं, सौतीन सबके नजर लगते। हाँ जाइ छी हम अपना ई नीम के गाछी पर जाइ छियै एगो हंडी में जाइ छियै के उजरा हंडी पेनी भई ना, ओहिमे करिखा लगा के टांग देबै आ एगो जूतो टांग देबै ताकि कोनो सौतीन के नजर हमरा देह पर न पड़े। मारे लौट चुकल छियै। गुलटनमा के बाबू के कहने छलियै जल्दी आयब, लेकिन नहीं एलै। पता नहीं कतऽ होते होते हमरा बुझाइए फेनु ई होते क्या गोनमा जोरे होते ताश खेलऽ चलि गेल। लेकिन मुड़ी मचरा आइ जे कहीं ताश खेले देख लेली ना, आ जे कहने छलियै लाबे ला, लिस्ट देने छलियै बाजार से सामान सब लाबे ला, आ नहीं जे लेके अयली ना तो हमरो नाम नहीं जनकपुर वाली। पीठी के चमड़ा घुट्ठी पर लटका देबै ना भाई के कहवा के। मुड़ी मचरा आजकल बड़ा ई देखै छियै ई गोनमा जोरे खा रहे ताश ताश खेले, ताश ताश खेलते खेलते दूटा मुर्गा मुर्गी रहे से बेच देलकै। ताश के चक्कर में दूगो हाँसिन रहे एक टुनु मुनु के माय बाप बेच देलकै। आ उतना ही नहीं, हाँस के चक्कर में जे गाभिन बकरी के रहले कि अब दू तीन टा धिया पुता भेल ओकरो सबके बेच देलकै। आब की पता है लास्ट गाभिन बकरी हमर इहे है, आब एकरो धिया पुता के जे बेचलकै तऽ हमर बुढ़वा के चौ हिला देबै हम। हाँ देखिए करी दूरा दिशा के होई कि नहीं होई। भौजी हमरा अखनी नहीं रोकू, हमरा घरे हमरा माय के बड़ तबियत खराब भ गेलै। के दीदी, के दीदी यहाँ के माय के तबियत खराब बिगड़ गेल ये? बीमारी से बिगड़ गेल है, हम कनी दवाई लेने अबै छी भौजी। सुनू ना अखनी धरफड़ी में छी कहै छी सुनू ना, बुढ़िया रहे मार को नून मिर्चाई के चटनी चोखा बना बना खाए तब बुझाए बुढ़िया के पेट झड़ी थे ना। पेट झड़ी वाला बात नहीं, दूसरे बीमारी से समस्या है, डॉक्टर दवाई लिख देने। सुनू ना जल्दी लऽ के आबऽ पड़तै। कौन दवाई लिखने है? अब कौन दवाई लिखने से डॉक्टर लिखने है कि हम ही सब बुझबै। अच्छा अच्छा, पुर्जा है यार। कौन डॉक्टर? कौन डॉक्टर? जे जे डॉक्टर लग जचबै छै से डॉक्टर लिख देने। ना तो गाय माल के डॉक्टर की आदमी के डॉक्टर? ए अहूँ जे जे छी ना हमरा धरफड़ी में रहै छै, अहाँ बीच में टोकै। माल जाल के डॉक्टर लिखते, माल जाल के दवाई की आदमी के लिखते दवाई? नहीं नहीं, कखनो का लिख देते रहे। अहाँ के लिखत हो ना, हमरा नहीं लिखे है, हमर पड़ोसिया है ना उरा ही लिखा के लेके आयल। माल जाल के डॉक्टर से लिखा के लबे दवाई? हाँ। ओकरा आदमी के मन खराब होय त माल जाल के डॉक्टर से लिखा माल जाल के डॉक्टर से लिखा के आयल। कोनो तो डॉक्टर ही डॉक्टर होय पड़ नहीं हो। ये सुनू ना, ये डॉक्टर के दवाई से हमरा याद आयल, हमरा नहिरा में ना, हाँ। हमरा नहिरा में कथी कहू, ये एकटा मौगी रहे ओकरा दवाई खिलकै, हाँ। डॉक्टर लिख देने रहे दवाई खेलकै त मरि गेलै। तो उहे माल जाल वाला डॉक्टर से लिखेबे तो मरते ना, माल जाल के ठीक होते ना माल जाल के डॉक्टर से। नहीं ये तैयो उ ना माल जाल के डॉक्टर रहे लिखना ही, आदमियों का डॉक्टर लिखल के तो मर गेलिए। तैयो मर जतै? हाँ। तब ये डॉक्टर कोनो भगवान थोड़ी है जे रामबाण सबके ठीके भ जतै। अच्छा तो सुनू ना, कहलियै हाँ। अहाँ जाउ ना त जनकपुर, हमर नहिरा लके बड़ निमन डॉक्टर सब है। अहाँ नहीं ला के ले जाओ, हम कोनो दवाई लऽ के ये सुनू ना, सुनू ना, तोरी के अहाँ बीचे में रहै छी। सुनू ना, निमन निमन सलाह कोई दी हाँ। तो बात नहीं काटे के चाही, बुझलियै? निमन सलाह तो अहाँ के अखनी हमरा सलाह वाला टाइम है से कहू त। आ त सुनू ना, आ देखियो धरफड़ में अहाँ के हम छै कहि दू, कुछो जानकारी नहीं है, आ जाके दवाई लब या कहूँ खा लेले आ बुढ़िया कहूँ जे चलि गेली कहूँ ऊपरी परलोक तब डॉक्टर परलोक के जाय ला दवाई लिखे है। नहीं ये हम बुझै छियै, लेकिन तैयो अहाँ कथी बुझै छियै? हम तऽ बाते नहि अहाँके हमरा बीच में अहाँ खाली हमरा रोकैत रहै छी, हमरा मजाक वाला टाइम होइ है ना। मजाक नहीं करै छियै, क्यों ने बात करै छियै ये? हम मानै छियै हमर देवर छी, अहाँ से मजाक करबै, हाँ। लेकिन अखनो हम केना मजाक करबै अहाँ के माई के? हाँ, मन तऽ खराब भऽ अखनो हमरा जाइ आ, सुनू ना, सुनू ना, कहलियै के अथी पछबरिया कोला में रही धान से धान कटा गेल। कहिया कटा गेलै कि ताले दोनियो भऽ गेलै? गे देख दे, हमरा कहबे न कैलिए। कहले अहाँ कटतियै से? कटती ने, हमरा कनी पुआर के काम रहे, कनी दौनी होते त पुआर लैती ना। बाद में बतिया पुआर तुआर वाला, अखने हमरा जाय दू, हम दवाई लऽ के जाइ छी। अच्छा ठीक है त जाओ तब। होते, ए, सुनो ना भाई, कहलिए के पछबरिया खेत में जे छियै के धान कट। अरे पछबरिया पुबरिया हाँ। अगुरिया पछुरिया सब में कह देने छी, सब नहीं कटा नहीं, गेलै। उ कटाइल नहीं। तब मतलब खेत के अथी हर पाई पाई अथी लगा के जोत देली खेत के। रुको होते खेत तब जोते होते ए। कि ओने गीले में जोताई है। पानी मतलब खेत में है। तो नहीं चले पानी, आ देखने नहीं चले, सब बात में रहे छै हमरा झूठे के। हमरा जाय दो अखनी। ये बुआ सुनो नहीं है। कथी कहै छी कहू ने, हम कहलियै अहाँके धरफड़ी में छी अखनी हम। ए सुनू, धरफर के काम शैतान के होइ है। धरफर समय- ना आ देखियो इंसान के जिंदगी एके बेर भगवान दे है, तो धरफर नहीं करे के चाही। धरफर वाला कामे है, धरफर वाला तो धरफर नहीं करबै। आँय? कहलिए हमरा गाँव में झंडा बनल है, चलू ना देखे ला, घुमा देब। अहाँ गाँव में झंडा बनल है तो हम जाओ देखा देला कि भैया के कहबै देखा देला? भैया के देखा दैया। अहाँके भैया के आलू कोबी ला पठैलिए लाबला तऽ ओ अखन तक सटले रहि गेल है। आ हमरा जरे जेबै तऽ भैया अहाँके कुछो नहि कहत। कथी कहते? देउर जोड़ देते तऽ कथी कहते? तऽ फुर्सत रब मिला के जाय पड़तै ने। अखनी हमरा जाय दो हे, बाद में बतिया। बल्कि भैया नहीं लऽ जाए तऽ हम लऽ जायब, लेकिन अखनी हमरा कते जाउ? दबाई आनू। ये श्याम बुआ, सुनू ना। हाँ, कहू ना। कहलिए कि अहाँके छोटकी जे दीदी हे, एरी के छोटकी बड़की अखनी हमरा कोन काम है से नहि बुझै छियै। धर पर देखियो, धर पर न न अथी गुस्सा नहीं करू कि जेना जे करी अहाँ गुस्सा। बेकार हमरा टोक दै छी रास्ता में, बुझली ने? हम आइये, कोन काम में जाइ छी? हम न टोकू तऽ के टोकत ये? अरसिया पोरसिया केला रही टोकेला चालेला बुझली बाजेला। सब बात हम बुझै छी, लेकिन टाइम में ने ई जखनी तखनी तऽ का जखनो तखनो करै छी? अखनी हम कहलियै कि नहि हम दबाई लेबऽ जाइ छी। आ तऽ दबाई लेबऽ जाइ छी? केकर दबाई है? रे, केकर कहिए कत हाँ, दूध तोरी के हमरा जाइ तू पहिले दबाई लाबऽ, हम तब सेहो बिसरा जेबै हम। अच्छा, केकरा घर लग जाइ छी दबाई लेबा? रे, अपने घरे कहलियै नहि हमरा माय के तबियत खराब। नहीं, केकरा दुकान पर से लाबऽ जाइ छियै? रे, जकरा दुकान में भेटतै तकरा में लेबै ने। सुनू ने, ओ झिलमा कोनो छोड़ा उधारी खाता हमरा थोड़ी चले है। ओ झिलमा छोड़ा के दुकान पर नहीं लेब। कैला? कैला गिन तऽ उ ना नकली दबाई बेच, डुप्लीकेट। से केना बुझलियै अहाँ? ना एक बेर ना कथी भेलै हम बतबै छी, हमरा ना अच्छा, दोसरे के दुकान पर लेबै, भेलै कि नहि? हाँ, सुनू ना। हाँ। एक बेर जे हमरा रही माथा दुखाइत हाँ। तऽ हमरा कहलकै दूगो गोटी खा लेब, ठीक भऽ जायत। दूगो एके बेर खा लेली? ना, हम एके बेर में 10टा गोटी खैली, मोरी मोचरा में ठीके नहीं भेली, उल्टे और माथा दुखाए लगी। तऽ 10टा खेबै तऽ माथा नहि दुखाय? आ तब उल्टे कहै छै उहे ओकरे ने दुकान नकली है बोले। आइए तो 2टा खेतै तो जब ठीक भऽ जेतै तो 10 गो खती तऽ एके बेर में और बढ़िया से ठीक भऽ जाएके चाही ना। हाँ, संजोग ठीक भेल जे अहाँ छिपके छी, जिंदे छी। 10टा और खैती ने हाँ। तब देखतियै कतऽ रहती अहाँ। कतऽ? हमरा नानी गाम। परलोक, परलोक। परलोक केकरा? दुनिया छोड़ि देती। दुनिया केला छोड़तियै ये? तऽ दवाई के डोज होइ है कि ओहने जते मन भगलै तते खा दीदी लेतै। ये दीदी, ये हमरा गांव में एहने भेल, एक आदमी एक बोतल दवाई पी लेलकै, एके बेर ऊपर लोग चलि गेलै ये। जेबे करतै ने। हाँ। जेहन अहाँके बुद्धि है ताहि हिसाब से। बुद्धि तऽ बड़ है हमर आ माय। बुझली, बड बुद्धि है अहाँ से। हमरा बेकार में अहाँ भेट गेली, हमरा से हमरा भारी कैला बुझाइए। बेकार में है? हम कहूँ बेकार आदमी छी? हम कते काम करै छी। हाँ, बड सुबह से शाम तक कामे काम करै बहुत छी। बहुत बड काम करै छी, बड नीक आदमी छी, बड अहाँ जरे हम प्यार से बतियाब, लेकिन टाइम में अखनी हमरा जाय दिअ, अखनी हमरा ये जाय दिअ। बुआ, ए, बुझाइ बेसी धरफड़ी छलियै ताहि दुआरे हमरा से बगैर बात कहीं चलि गेलियै। कोनो बात नहि, दोसरे दिन हम बात कऽ लेबै। आ ओहिसँ पहिले ने ई मुड़ी मचरा हमर ई जे है एकटा गुलटनमा के बाबू, पता नहि कतऽ है ई मुड़ी मचरा। ई गुलटनमा के बाबू के भी न के अभी गेलै तरकारी लाबे, अभी तक ले एकरा सटानमा पकड़ि लेलकै बजर खसुआ। जाइ छियै आ कहीं जे देख लेली चौक पर होते कहूँ जाइ ताश खेलत तऽ ओहिठाम एकरा बेल जकाँ उड़बी हम। मुड़ी मोचरा बजर खसुआ, टाटी वाला, फोती वाला, हैजा वाला, मरके वाला, टुनकी वाला, अबै छी हम, रुक। जनकपुर वाली, कनिका पी लेलियै। हमरा खेत में के धऽ देलकै छल? ये गुलटनमा के बाबू, गुलटनमा के बाबू, ये बुटेरमा के बाबू ये कने कथी भेलिए छोड़ दो। रुको रुको। अरे छोड़ ना तो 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 और टांग मचरा दारू पी के आयल छी रे बाजार दारू खातिर केला पीबो हाथ मार तू वही में। अच्छा, ये हाथ निकालना। नहीं निकालबू बाजार खातुआ। अब तोरा तू मरबी ना तो तोरा खदिया नहीं कोना पर, तू घर जो वही में मर जो वही में। अरे उठ उठ ले साला उठ। घर में लाके मारते अभी बचा दे छियै, लेकिन एकरा एकरा हम ठीक क्यों खा लेबे घरे ले जाके। ये फुटनमा के बाबू। हां हां। ये उठ फुटनमा के बाबू। अबे ये फुटनमा के बाबू ले मुरी मचरा। क्या बाजार खसुआ। क्या चुनकी वाला मुरी मचरा क्या भागली तोरा कप्पू तो बाट। खत्म हो गया। बाजार खसुआ तरकारी का है आलू गोभी। तरकारी? का है तरकारी? कौन तरकारी? तरकारी में तरकारी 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 तरकारी। लाल अंडे वाला में जाती हूँ। अरे बाजार खसुआ ढुआ देना चलो से का है? चलेगा। हाँ हाँ हंस ले, हंसी से मस्करी करा बिछोगी क्या? जबरदस्ती जीव में से निकाल गया इधर। पूरा देखबै चिलू तोरा। हमरा हम कान पकड़ै छी, आइ के बाद हम दारू नहीं पीबै। अरे बाजार खसुआ। हम क्रिया खा लियै या हम खा लेलियै तऽ खा लेलियै, आब हम अपना डुआ से नहीं पीबै। ठीक है ठीक, तू नहीं पिया। हम अपना डुआ से नहीं पीबै। जो खाए लो। खाइ जो तो बाजार खाइ पर तोरा। अभी के बाद तो हमरा घर में न तो हम चूल्ही में ठोका देबो, मुड़ी में छोड़ देबो तोरवा। मार बहन तो तोरा मुंह का देबो। तू दारू पी ले मार पी ले मार। जाइ छी हम जनकपुर, नहीं रहबू तोरा घर में हम। सुनै लए कहै छियौ, ए दवा दवा ले ना, दवा दवा ले ना। आ दवा ले, केकर खेत है ये? हमरा खेत में केना गिरतै? दारू पी लै छै हमरा।